बाबू के करते बाबू के सारा दवाई। आइए चाची, अहाँ दाँत लगा ला। ई जरलाहवा बुढ़वा मरबो ने करे, मन त करत रहे फांसरी लगा देते ई बुढ़वा के। सीताराम सीताराम। पंडित जी। हाँ हाँ जजमान। बैठू बैठू। हाँ। की समाचार किए बड़बड़ा रहल छी एकदम, कोई दिक्कत बात है? कथी कहू पंडित जी? हाँ। दिक्कत बात एके गो है। हाँ। ई बुढ़वा त हमरा जिए नहीं देत, बुझलिए? जिम्हर से आयतन से कर कर जेना काग नहीं हाँ, काय हाँ, करैत हाँ, रहैया। हाँ, हाँ, हाँ। ओनाहिते बुढ़वा काय काय करै अहाँ के छै। ससुर? हाँ, तो आर के देखियौ, केकरा देखियौ। दा कहम। भोरे एक छिपा खाइए के जात, फेर साँझ में नाश्ता दियौ, नाश्तो दै छी खाइ लए, फेर दोहरा के अबै छी। बचल खोचल है कि नहि? अहें बतियौ पंडित जी, कोई उपाय बताउ जे बुढ़वा केना मरतै। देखियौ जजमान, कहे के मतलब एना में तऽ अहाँ उपास रह जाइत होबै, सब जे ओहे खा जाइत होत बुढ़बा तऽ उपास रह जाइत होबै कहियो कहियो। कहियो कहियो कि 2 दिन पर 1 दिन खाइ ला हमरा तब देखियौ मिलैया। देखियौ, तब ओकर तऽ सहज दवाई है, सहज दवाई है बुढ़वा के मारे के। बताउ ना पंडित जी। हम कहै छी कोटा वाला तऽ चाउर भेटा रहल हँ। हाँ। भेटा रहल हँ ना कोटा वाला चाउर। हाँ, आ हाँ। बुझली, आ बुढ़वा के कहियौ जे केहू ना एक आध मन रहरी के दाल मंगवा लू, रहरी के दाल, आ ओकरा बाद 1 क्विंटल घी मंगवा लियौ, घी। हाँ, हाँ, आ घी। बुढ़वा के रोज घी खिचड़ी खियाई, रोज घी खिचड़ी, घी खिचड़ी जे बुढ़वा खतै ऑटोमेटिक बुढ़वा तऽ आन्हर भे जात। एना ना चलत, अहाँ बुझ जेबै जे बुढ़वा के काम तमाम होय वाला है। एना ना घी खिचड़ी खेबै तऽ बुढ़वा मरि जेतै। हाँ, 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 घी खिचड़ी जे खतै बुढ़वा तऽ ओकरा टेट छोड़े लगतै, तिरछा भगतै एने गमे, सीधा जे बढ़तै एने गमे भगतै, बुझलियै? केना भगतै एने, एने, एने गमे, एने गमे, एने गमे, सीधा ना भगतै, एने गमे भगतै। हाँ। हाँ, आ बुढ़वा तऽ अन्हरा जेतै, तऽ जेतै लेटरिंग उटरिंग करे, देवाल आर में टकरा कऽ मर जेतै। यो पंडित जी, अहाँ उपाय तऽ बहुत अच्छा बतेलियै। हाँ, हाँ, हाँ। समझलियै? तऽ अहाँ के कुछ हमरा दक्षिणा कुछ दऽ दिअ, हाँ, दै छी। दऽ दियौ, दऽ दियौ। पंडित जी यौ, हाँ। उएह अरे तोरी के देखियौ, देखियौ, हम बिसरिए गेलियै रे। अहाँ जे तऽ पंडिताइन हमरा कहलखिन हाँ। जे पंडित जी हमरा सतुआ खा के बड़ा जे है से जी करैया, हाँ, आ ओहो जे है से चना वाला सतुआ, चने वाला न है। हाँ, आ यौ, देखियौ। शुद्ध चना हाँ, के। हाँ, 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 इमे मना करे के कोन बात? चंदन चौक से मंगैने छलियै। अच्छा, अच्छा, यौ। चंदन चौक से। ओ, हाँ। हमरा से लाबे, हमरो कहलखिन। देखियौ, देखियौ, तऽ अहाँ के किस्मत में छल हाँ, लिखल। हाँ। उएह बुढ़वा अभिये आयल छलै कनिका देर पहिले। हाँ। नाश्ता दियौ, हम कहलियै ई बुढ़वा खा जेतै तऽ हमरा तऽ भुखले रहि जायब। देखियौ, अपना लए देखियौ, रखने देखियौ। छलियै, अली वो अहाँ दे देबै आ तऽ अहाँके पंडिताइन काम- पूछतथिन जे किनिए के ललखिन। हाँ, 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 अहाँ के काम हो जाता, हमरो हाँ, हाँ। बुढ़वा मर जेतै ना। एकदम, एकदम, घी खिचड़ी रोज खियाओ, घी खिचड़ी। ए, हम हाँ, तऽ हाँ। अहाँ कथी कहलियै, 5 क्विंटल? ना, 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 तऽ? कोटा वाला चाउर के धै से उ रहबे करतै, रहरी के दाल मंगा लियौ, 1 कटोरी घी मंगा लियौ, ओकरा देबे के एक कटोरी घी, 2 कटोरी रखियौ, तब ना छहरतै धीरे धीरे। हाँ। बुढ़वा के काल मरे से माइयो हाँ, हाँ। मरे ला चाहे। नहिरा से मंगवाओ, नहिरा से मंगवाओ। हाँ। अब बुढ़वा के, ओकरा बाद इंश्योरेंस है ना बुढ़वा के? ए, सुरेश। जीवन बीमा, जीवन बीमा। हाँ, लोन उठन छै बुढ़वा के नाम से। 5 लाख हो भेटा जात। तब तऽ अहाँ बढ़िया हाँ, निमन हाँ, बात एकदम ककरा जेबै। ठीक है, हाँ, हाँ, जा रहल पंडित छी। जी, जाउ, हमहूँ जाइ छी, हमरो हाँ, काम काज हाँ, हाँ, बा। कर, कर, खुश फेर रहू। आएब। देखियौ, देखियौ। भौजी, झगड़ो हम तऽ कनि कहै कम जोर छी, से बाजू ना, हँसू ना। हम कहै छी अहेंके गाँव घर में कोई लड़की है तऽ ओकरे से बियाह करवा दिया ना। अरे कते दिन तक हम बेठुल्ला तरह घूमेबै। केना बजै छै आ लोक देखत तऽ की कहत? दूर जाउ ना, लोक सबके तऽ ओनाहिते देख के हमर सोआ नहि सोआइ है ओकरा दुआ। सुन ना, हमरे बहिन कुमारि छै एगो। आँय, हमरे बहिन। बहुते मेहरबानी होत भौजी, करबै? करवा दियौ ना। अच्छा, हाँ। ठीक छै, करा देब। लेकिन अहाँके बहिन हमरा में सकत? छोड़ जाओ, केहन बात करै छी यौ, छोड़ जमा- भौजी। इहो सब बात कयल जाइ छै? नहि, आइ काल्हि के देखै छियै हे महिला सबके, घरवाला रहिते दूसरा घरवाला के, मतलब दूसरा मर्दावा के साथे ना, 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 हमरा समस्या नहि होइ छै। अहाँ तऽ अहाँके बुझिते बहिन नहि ना हमरा नहि कोनो चिन्है छी, छौड़ा अहाँ। के साथे चक्कर नहि उक्कर यौ, है। हमरा चिन्है छी आँय? कि नहि चिन्है छी? से हमरा तऽ देखै छी। अहाँके देखलियै ना, ओहन अहाँ बूढ़ एहन हमर सुतल पंडीजी सद- यऽ, से तऽ हम कतौ जेबे ने करै छी। से सही, अहाँके देखली एगो हमरे सही। सनक हमर बहिन भरि है। गाँव हम बोलली लेकिन अहाँ सन नहि देखली। हाँ, ताहि दुआरे। तऽ कहली रिश्ता फाइनल करवा दियौ ना। हाँ, हम करा देब, किया नहि करा देब, करा देब। पंडित कहाँ जाइए? पंडित जी गेलखिन हँ जजबानी में। हमरा तऽ डरो लगे है, किया तऽ उएह तऽ जखनते एतै तखनते ओ हमरा कहबे करतै, कोनो ने कोनो बात तऽ कहबे करतै। ना ना एहन कोनो बात नहि एहन छै। बात है तऽ शादी बियाह के बारे में हँ बात यौ, किया चलैया। नहि करब, कहू अहाँ चट सनक हमरा मंगनी पट बहिन बियाह जमाय हैत, करवा हम दी। किया नहि करबै? तऽ पट चट मंगनी पट बियाह हँ, करवा हँ, दियै। किया नहि करबै? हँ हँ। हँ हमर बहिन सेम हमरे शकल के अछि हमर बहिन। ए, अहाँ कोनो कम नहि छियै, अहाँ एक नंबर हीरोइन लगै छियै। जब अहाँ एहन लगै छियै तऽ अहाँ जाउ हम तऽ बूढ़ा गेलहुँ ने, हमर बहिन तऽ दूर जाउ। अरे बूढ़ा रहि गेलियै तैसे की, जुआनी तऽ ओहने अभी है, ये 16 वर्ष के ये। एतना नहि बाजू, पंडित जी सुनतै तऽ की ना की कहतै। दूर जाउ, अहाँके कते डर लगे है। कहली चलै छी, कोई बात नहीं है। हे लेकिन भौजी करवाहे देबै, ध्यान हँ हँ रखबै। करवा देब, करवा देखै छियै गाँव घरके लोक सब तेहन तेहन बात कहै है ना, पूछू। भौजी हँ, हँ, चलै छी, कोनो बात के टेंशन नहीं ले, ठीक है? जा अरे दा- पंडा एना करै रे तू छियै? के छै रे? जा रे पंडा। के छै तू? नमस्कार नमस्कार। नमस्कार। हमरा मंगरुआ छियै है ना? अहाँ मंगरुआ तऽ यहाँ की करै छियै? हमर पंडितान के जरे यहाँ बैठल फुसुर फुसुर। कहाँ कुछो करै छै, कहाँ कुछो करै कहाँ छै। किछु करब, बियाहक बात करे लए आयल रहे। अच्छा अच्छा आ अच्छा। के छियै, के छियै पूछै, ई दोगला काका के बेटा छी। दोगला के? हाँ दोगला के हाल चाल ठीक है न मंगरू? हाँ ठीके है। अच्छा, हमर बाबू हाँ। के ठीके है। तऽ कहली हाँ। पतरा देखतियै रहे हमरा बियाह शादी के। बियाह के? हाँ। तऽ कहिया लगन जागतै हमरो? अच्छा एक काम करू न, दुआरे पर रहम आ दोगला काका के कहबै ओहो रहतन, हम पतरा ले कऽ पंडिताइन के तऽ हम सामान हम दऽ दै छियै, ठीक न? एहन बात है तऽ हम बाबू से आबै छियै पूछने। हाँ। अगर बाबू एतै तऽ ठीक है, नहीं तऽ हम आबै छी नहा सोना के। हाँ तऽ नहा सोना के आउ न। अच्छा ठीक है। हाँ जाउ। ठीक है, ठीक है। पंडिताइन हाँ देखियौ आ यौ सतुआ लऽ लियौ, ठीक न? आ ई केना है ई? कहलहुँ तऽ दोगला काका के बेटा छलै, कहै छलै हमर बियाह नहि होइया से हमरा अहाँ तऽ हमरा न कहितै तऽ अहाँ से किए कहैत रहै उ? किया ने गेलियै अहीं दुआरे आयल रहै। अच्छा अच्छा, हमरे इंतजार में। हाँ हाँ ई ले ले लऽ लियौ, ठीक न? आ चिन्नी आ ओहो मिला देलियै हैं। अच्छा, चीनी हाँ हाँ मिला- वएह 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 में वएह में ना, हाँ हाँ मिलायल है। हाँ आ फेर कतऽ विदा भेलियै अहाँ? ना ना विदा न, हम आबै छी, आबै छी हम बैसू तुरंत। ना, पानि तानि अच्छा तऽ पी लिअ। ठीक है, ठीक। पानि नेने आबै छी, बैस। हाँ ले ले आइयौ। बाप रे, आइ अगबे चनाके सतुआ आनलकै, चिन्नीमे घोरबै आ खूब बढ़िआँसँ पीबै। जाइ छै पहिले तऽ बुढ़बाके पानि दऽ देबै। नहीं नहीं ई गलत। बाप रे, अगबे चनाके सतुआ आनल। की कहू पंडीजी, अहाँ जे नहि छलियै हाँ हाँ से हमरा एक रति नीक नहि लगै छलै। होइ छलै जे कखन पंडीजी एथिन, कखन पंडीजी एथिन। आब जखन सतुआ अनबे केलहुँ हँ तऽ एकरा घोर नहि आबै छी, अहाँ पी लेब। तोरी भला के, जाउ न, जखन कखन से जखन से अबै छी। एते प्रेम से हम गप करै छी, अहाँ केना झझका यहाँ एके गो बात न कहै छी जे अहाँ न रहै छी तऽ हमरा मन नहि लगैया। हम ठीके ने कहै छी, अहाँके जे किछु भऽ जायत हम जियब, हमहूँ मरि जायब। देखियौ देखियौ, ठीक है, जाउ जाउ जाउ। आबै छी हम सतुआ घोरने। देखियौ सरकार, आइ एकर परीक्षा लैए कऽ छोड़बै। ई पंडितान जे कहै छथिन रोज के रोज जे अहाँ मरि जेबै तऽ हमहूँ मरि जेबै, आइ हम मरैके ड्रामा करै छियै। ओ देखै छी ओहो मरै छी कि न मरै छी, ठीक छै ने? देखियौ सतुआ घोर रहल छै। आइए हमरा परीक्षा लेबे के टाइम है। जब भेल सतुआ सतुआ जे गमकैया से की कहू। जाइ छी पंडीजीके पहिले दऽ अयबै, एक गिलास पंडीजीके देबै आ भरि जग हम पीबै। जाइ छी रुकू। बड़का गिलासमे लऽ जाइ छियनि, पंडीजीके दऽ देबै। ओहिमे लऽ लेब कनि गिलास एक रत्ती कम बुझाइए। जाइ छी। पंडीजी यौ, पंडीजी, पंडीजी यौ, यौ पंडीजी। जा। तुरंत मे नींद पड़ि गेलै पंडीजी। पंडीजी यौ, पंडीजी, केना कऽ सुति रहल, टांग तांग फंसा कऽ ई किया सुति रहलखिन? पंडित जी, यौ पंडित जी, पंडित जी यौ, यौ पंडित जी, जा भोजन किया नहीं छै अखने तऽ ठीके छलखिन। गे my के my, गे my, ई तऽ बुढ़वा मरि गेलै। गे my, ई तऽ सबेर सकाल मरि गेलै। रौ बा, हमर सतुआ घोरले या, हम की करबै? रौ दै, रौ दै, रौ दै। पंडित जी रे टटीबा, तोरा अखने टुनकी पर जाय के छलौ। रौ टटीबा, नहीं हम अखन नहीं कानब, हम अखन किनो नहीं कानब। बाप रे, ओते महग हमरा सतुआ आयल ये। पहिले हम सतुआ पीबै तखन एबै कानै लए। पहिले हम सतुआ पीबै तखन कनबै। पहिले हम सतुआ पीबै। बाप रे, बड़ नीक छै। बाप रे, पीने रहब तखन ने हमरा ताकत रहत, नहि तऽ ओकर पर परिवार एतै तऽ 12-13 दिन तक हमरा खाय लए देत, खाना देत? हरदम सबके सामनेमे हमरा काना खींचऽ पड़त। तब भरि पेट पी लै छी। बाप रे, पानि कतऽ गेलै? मुँह पोछबै, मुँह पोछि लै छी पहिले। नहि तऽ लोक पहिले पी लेलहुँ, संतुष्ट भऽ गेल आत्मा। मुँह कान पोछि लै छी आ तहन जाकऽ चिकरा ठोकरा लगै छी। आब करबै, आब करबै। कनि ताकत भऽ गेल ने पेटमे, आब कानल हैत हमरा? लोक थोड़े बुझतै जे हम सतुआ पीने छी। मुँह कान पोछि लै छी कनि। यौ पंडीजी, यौ पंडीजी, यौ पंडीजी, कतऽ गेलियै यौ पंडीजी? हम केना रहबै यौ? ये दौड़ै जाइ जाउ ने ये कनिया सब, ये कनिया सब, देखियौ यौ पंडीजी, हम केना रहबै यौ पंडीजी? यौ पंडीजी, यौ के हमरा कमा के देतै यौ पंडीजी? यौ यौ पंडीजी, यौ। यौ पंडीजी। यौ पंडीजी। ए, की भेलै यौ ये? पंडीजी, यौ पंडीजी। ये पंडित, की कहै छै यौ? पंडीजी के की भेलै यौ पंडीजी? सतुआ घोरि के कहलकै दैला, जामे सतुआ घोरलियै तामे पंडीजी टुनकी पर चलि गेलै। वाह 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 वाह। ये पंडीजी, ये पंडीजी। यौ पंडीजी। अयो पंडीजी, हमरा बहू के श्राद्ध के करते यौ? अयो पंडीजी। पंडीजी, यौ पंडीजी, या काकी सब दौड़ै अरे जाइ जाउ। कोई तरह सारा दावा करिए दियो यौ पंडीजी। अरे कोना के टुनकी में चली गेलै यौ पंडीजी? अइया की भेल यौ पंडीजी? अरे हमरा बहू के श्राद्ध कर दियो पंडीजी। के सतुआ घोरि के दैला ओ बा। तामे पंडीजी टुनकी पर चलि गेलै। हैया चाची, चुनमुनिया चाची, तऽ पंडीजी मरि गेलै ये। अरे हमरा बहू के सारा दवा के करते यौ पंडीजी? ये सबूर करू ने ये। ओ बा, ये ओ बाप, के करते हमरा बहू के सारा दवा ये? हैया चाची, अहाँ दाँत लगा लगा के पैसे बने ना। अरे हमरा बहू के सारा दवा कोई करते यौ? अहाँके सारा के करतै? यहाँ पंडीजी मरि गेलै, पंडित। अरे हमरा बहू के सारा दवा कहलकै अगला हफ्ता होते ये। हैया ओना नहि कानू ने ये, या पंडीजी। यो पंडीजी, हम केना रहबै यो पंडीजी? अरे हम के से बहू के सारा दवा करबै यौ पंडीजी? ये सुनू ना पंडित, हमर सतुआ घोरले ये, ये ये हम केना के जीबै यो पंडीजी? यो ये सुनू ना ये पंडित, यो हम कतऽ के लग निकलवाउ ने। ये हमरा बहू के सारा दवा के करते ये? अय्या सुन यौ। पंडित जी अय्या ओते नहि कानू ने ये पंडित। यौ पंडित जी केना रहब यौ? यौ पंडित जी, यौ पंडित जी, यौ पंडित जी। ये एला जाइ छी बोन करे पंडितान के जरे कहियो ना अहाँ के बोन देबे करत। हां कनबै जी हम केना करबै यौ पंडित जी? केना जेतै कुर्बानी ये? कथी कहै छी हमरा? केना देबै जिंदगी? अय्या ये कनिया, ये कनिया केना हमरा बहू के सरदवा हेतै ये? ये केना हमरा ये कनिया केना रहबै? अय्या कनियो ना बोन देत ना पंडितान। हां देते कनि। अय्या चाचा। हाँ बोलू ने ये। कनका कोनो गवा समाज के बोले पंडित जी महके लगते कनका देने हटते। ठीक है ये। या सबूर करना ना मन खराब माथा दुखाए लागत। से कखनो आते का केना रहबै यौ पंडित जी? आइए कथी भए छलै, केना भए गेलै ये? किछु नहि छलै। अरे की भेलै, की भेलै पंडित जी के? पंडित जी मरि गेलै। पंडित जी मरि गेलै? चलू ने ये। यो पंडित जी यो, यो हमार बियाह के करबे त यो पंडित जी, यो पंडित जी, यो पंडित जी, यो पंडित जी कोना कह हमारा बियाह करबे भैया? बजर यो फसुआ। पंडित जी, यो पंडित जी, पंडित जी मरि गेलै सब बियाह के शादी करे ला तैयार। जा जा की कहि देलियै, की कहि ये देलियै? जल्दी एला चलू ने ला चलू ना। आँय? ये पंडित जी के कनका ले चलो ना अंतिम संस्कार कर दियौ। जल्दी करू। सही कहै छी, एते देर जे घर में लाश रहतै तऽ महके लगतै। हाँ यो बात। घर परिवार के फोन कर लियै हन पंडित जी? सब आब गेला। मोबाइल में पैसा खत्म भए गेल छलै। कोई दिक्कत नहीं कक्का, धरियो। धरू यो काका। धरियो कथी बा गोर फंसि गेलै में से निकलबे नहि करे, कखनो से जा। निकालै छियै। गोर फंसल है। हां आयो पंडित जी मरि गेलखिन यौ? आयो। आइ एगो अखनी तऽ हमरा दूरा पर से अयबे केलखिन हन, कहलखिन हन। अयो अहाँ के सामने कहलक हमरा बहू के सरदवा होते यो। आ गहूँ मंगलखिन रह। यो सरकार गहूम मंगलक तऽ एतबे लऽ के रखी, एगो बोरा उठा के लऽ के अच्छा बोरा। जाउ कथी करतै, मरि गेलै पंडित जी। अहाँ सब दाना सब पानी छोड़ियो, पहिले एकरा दाना क्रियाक्रम के राखू। बारे में एकर सोचियो की होतै नहीं होतै। एकरा लाश के सतुआ घोरले रहि जा। गेलै। सतुआ घोरले रहि गेलै। कोई बात नहीं, कोई बात नहीं, पीला वहाँ बाद में। दम नहि धरायल होइ छै। हे दम मगरुआ, हे मगरुआ पकड़ ना ले चल ना। दम धरा। पंडित जी के पकड़ू, चल चल उठाओ। यो बाबा हटू धरियो। का सब खाट पे से हटू, हटू खाट पे से। पंडित जी हटू हटू, दूरा दरवाजा पे लऽ चलू, लऽ चलू, लऽ चलू जराबे लऽ, लऽ चलू, चलू उठाबू यो, पकड़ू। लऽ चलू जराबे। खटिया लऽ कऽ जाइ, खटिया लऽ कऽ नहि जाइ। अरे अरे मगरुआ रे, कोन भारी है? यौ मंगलवा यौ, यौ मंगलवा पैर काटि ने दियौ। यो मगरुआ। जा, खटिया नहीं लऽ जइयै सरकार, कुल्हड़ लायल छियै? कुल्हड़ है। काटू काटू टांग काटू। हाँ काटू, काट के हटा दियो। मारू बढ़िया छै। लाउ, गाँव घर के लोग सब सब चलि एलै, की सब- सब करबै? आ गेलै। आबे जाय जाओ, देख लियौ पंडित जी मरि गेलखिन, नहि रहलखिन ई दुनिया में। हाँ चले चले के सब गोरा के मजिल मजिल। कठियारी जाइ जेबै। काटि दियौ ना कहै छथिन। टांग काटिए कि खटिया काटि दिए? यौ आब हमरा कतऽ से के की देत यौ? खटियो हमर काटि देबै, पैर काटि दियौ। पंडित जी तऽ मरिए गेलखिन ना। से पैर सहिए काटि कहलिए। दियौ। खटिया खटिया लगा रहत अहाँके आइ ने काल्हि तऽ काम देबे हाँ, करत। यौ। आ पंडित जी के टांग तऽ आब की करबै उसरा लऽ के? हम दऽ देबै या खटिया। हटू। मारू मारू दाब के। भूत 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 भागू नहीं आपको कायो। ए भूत ए भूत ए भागू ना ए भागू ना। ए भारे। बात सुनू, हम जिंदा छी, जिंदा छी। बात सुनू, हम जिंदा छी। जिंदा छी? हाँ हाँ पंडित साहब। काका बाप रे। पूरा होइते ने पूरा हंस देने बा।